कते नीक लगे है ई कलर। सुनू ना। आय। खाली 10,000 रुपया दू तऽ। जा ओहि दिन देने रहे 10,000 से। सठि गेलै। सठि गेलै कथी में होतै जल्दी? कथू में सठले नहीं तऽ 10,000 रुपया दू ना हमरा। नहीं है आब तऽ हम कतऽ से दिए दऽ देली अहीं के जम्मे। नहीं है। नहीं। तऽ जाओ माँ अपना माय घर से लऽ के आउ। माय लो हम केना सब दिन मांगी मांगते मांगते थाकि गेली आब नहीं है। जेना जाइ छलै पहिले ना हाँ। तेनाहिते जाओ। नहीं है अब कतऽ से देतै हमरा माय बाबू? नहीं जेबै हाँ। हे भगवान पैसा रहतै तब ने जेबै। तऽ चलू हमहूँ जाइ छी अहीं जल्दी जल्दी चलू। अहाँ जेबै तऽ पैसा फाड़ि कऽ गिर पड़तै आसमान से। अहाँके जाइके है कि नहीं? नहीं है पैसा बात बुझू ना। ओ हम व्यवस्था करबै जाके ओतऽ। अहाँ जेबै कि नहीं? नहीं जेबै हम नहीं। नहीं जेबै तऽ हम जाइ छी रहू अहीं अकेले। के माय के ये? रहू ने तऽ अपने घर में हम तऽ जाइ। माय नहीं है पैसा माय लो। चुपचाप रह मौगी। ये। अरे चुप। हम जाइ छी ओतऽ फर्चिया लेबै। के माय के कते पैसा के भुखाइल कोन ढंग के आदमी है छोड़ दे जब जे मन होतै से करतै रहतै पैसा तऽ देतै अपन माय। माय। ए मेहमान। हाँ। माय गए। भैया गोर लगै छी। खुश रह खुश रह खुशी रह माय। कथी ला हल्ला करै छै चिकरै छै? देखी ना मेहमान एलो। ए, मेहमान। ये सुनै छियै? गोर लगै छी। हाँ, खुश रहो खुश रहो। ये। कहबो नहि केलियै सीधे चलि एलियै की बात? मेहमान आइले। बैसला दे बैसला दे ना। हैया बैठू बैठू मेहमान बैठू। कोई नहीं बैठू मेहमान बैठू। बैंक उतारिए नहीं। उतारू ना। ये आब नहीं के जगह करै छियै मेहमान। केना है लवली के हाल चाल? सबके सब ठीक है। गांव समाज ठीक है? सब ठीक है। बौआ के कथी ले ना एलियै? बौआ के कॉलेज चले रहे बौआ अपने ले आया। मैं आज से एगो बात करे के है। हमरा से? कहू ना कहू ना। कहू ना तऽ। आज जे पैसा देने छलियै ने बिजनेस व्यापार करे ला से पैसा में लगा देले मत डूबि गेलै। डूबि गेलै? हाँ। अरे बिजनेस करे छी अहाँ के घाटा में केले जाइ छी? ओहि बीच में टेंशन रहे बहुते भागा तो पर ध्यान कनी नहीं दिए सकली। तो पाई लगा के लोग ध्यान नहीं देते? पैसा पैसा देली आके बिजनेस करे लागे टेंशन लियाला। आय? कहली माय ए बाज ए भाई 50,000 रुपया दू ना। अहाँ बाते नहीं बुझै छियै देखू दू बाजी दऽ देने छियै आब तेसर बाजी मंगै छियै। हाँ, दुइये बाजी। एने पाँच एकरा हजार, दस ध्यान है कतऽ की जान लेकिन गेलियै। कते देलकै? 10,000 5,000 कऽ के कते बाजी देली? आ ओहि बेर कहलकै हमरा 1 लाख रुपया चाही बिजनेस के लागि। कथी है तऽ खजाना है जे लऽ कऽ तोड़ि कऽ दऽ तो देबै। चुप ना बात करै छियै ना। एक बेर लोग बिजनेस में सहयोग करै छै। बुझै माय बजै तैयो बजैत रही। तोही बात तू हम। अहाँ सब गुदुर पुदुर कथी करै छियै? पैसा दै के है कि नहीं? सुनू ना, ओना थोड़ा ओना बात करबै तऽ केना होतै माय? आ नहीं माय कहू पैसा नहीं दै के तऽ कहू हम चलि जायब। दिया के नहीं दिया के बात नहीं है। अखन अपने देखी छियै नया नया घर बनेलु ओहि साइड प्लास्टर जोड़लियै सबमे लागल है। प्लास्टर सब में लागल है तऽ सब पैसा उठि गेलै मेजमान। एहि बाजे छोड़ि दियौ कनी दिन बाजे हेतै ने तऽ दऽ देब। छोड़ि दियौ तऽ लिअ हम अहूँ बेटी के छोड़ि देतौ। कथी? गै माय। हमहूँ आ बेटी के छोड़ि देब। कैला ओना बतियाइ छियै? आँय? तऽ अहाँ हम बिजनेस करे ला चाहै छी, अहाँ केना ने देबै? बिजनेस ससुराल के बले अहाँ करबै बिजनेस। तू चुप ना। ससुराल के बने बले ककरा चाही? है भैया फेर ने बेच में बीच में बाजू कहीं बजले ने। कथी लने बजतै से? अहाँ सब देखबै। कथी? फेर हम सब गाँव घर में घिना देब अहाँ सबके। हे जाओ ने घिना देब। घिना देब। अहाँ के देबै बिजनेस ना? चलिए हम देखा देब अहाँ सबके। हे, झोरा लऽ के जाओ, दोबारा नहीं आएब हमरा घरे, झोरा लऽ के जाओ। केले ओना करै छियै? भाई कथी ओना करै छै? ठीके तऽ करै छै ने मुँह उठा के चलि अबै छै। तऽ ओना बतियेतै मेजबान से? मेजबान के आदत लागि जेतौ तऽ दिना के ईंटा खींच के हमरा दे। सब देखू। हाँ। हाँ। एक पैक दऽ दऽ। कहिया आयल हँ तू? ए आइए बे के लिए। पैक लेबह? कोन लेबह, महंगा कि कम वाला? दह ना जे हसे दह ना, तार पूरा टेंशन है माथ पर। ए तऽ ई लह। एगो सिगरेट दऽ दह। जल्दी करा। कहीं गिलास में ढाल के पिए ना। तू बेचन मात्र सामान हम पिए छी केना तो केना लाबा। सार छाती डहि जेता। चलाई लाबा। दै छियै एक मिनट। ए तऽ लह। सार पागल है। 10 लाबा। 11 लाबा। जल्दी लाबा ना। सार कते पीते है एते नहीं पिए ना। सार कते पीते ई। अरे छाती डहि जेता। आब तार मूड पर ला, आब जाइ छी घर बेजती सबके करबे छोड़बे ना। ढौआ दा ना ढौआ। ढौआ अपने नाम पर लिख दी हां। आई तार के कोना ने छोड़बे आई। ए घर बाहर निकाल। की बात है? की बात है? की बात है? हैं? माय देखी ना देखी दारू पीबै हो। आय मेजबान। के कर के कर मेजबान कथी अहाँ करै हैं? है डरामा पसार छियै चुप सर हम डरामा पसारै छियै सब अहाँ सब पसारै छियै बुझलियै ने छी? कनि शांत करू ने देखो ने देखो कथी नट अथिए करे हो तब बेकार में केले तू कनि समझाब नहि सकै छै टोला पड़ोसा के ए, ओहन के सब देखते सब देखते सब टोला के आदमी देखते गेट लगो गेट लगो गेट कथी के लगते है मान अहाँ कैला नहि बुझै छी बात कहू तऽ चुप ना हम चुप हेबै हैं सुनू कथी अहाँ के नहीं हम राखि सकै छी हमरा बहिन के पठा दिअ तऽ हे फोन करू तऽ अरे जाओ ने लखन चल जाओ जाओ ओते ओते जाओ अहाँ जाओ कतऽ दियै अहाँ अपन घर घर जाओ। जाओ कैला ओना कहै छी ढौआ नहीं है तै ला एना करै छी कनि समझा नहि सकै छै हमर बेइज्जती बेइज्जती करे ले ले एठिना ओ है चक कर किया मुंह वाली आबै छै पैसा लेबै के बात देखेबियै नहि जनान बाबू के कमाई है पाई कर के अलग ललिए ना बाबू के कमाई है ललू ना हैं कथी के बात कमाई ए, जाओ। ए छोड़ दे ना जे मैं बेकार के मारते मारे छी अपने खसी आप बच्चे के घर बना ले क्या बिल दवाई कराए घर में बौआ बात बुझू ना देखिए तो माय ई कथी कहे बाप के घर है अहाँ भेलिए माय तऽ हमरो बाप भेलै ने आज की हमर घर है हमर घर हक ने जाओ हम नहीं जाओ बोली जाओ हमरा घर में बेसी नहीं हम पसार सकै छी बात के अगाडि नहि बढ़ो की कथी बात के अगाडि बढ़ै तो कहियो नहि देखै छी कुछ तो कर जमाई के कोने तू तो बस ने मेजबान बात बुझू ना आस्ते रहू अखन घरे जाओ ना तऽ कोन घर जेबै नशा जे उतर जायत ने तहन बात करब कि अखन चल बेर बेर कहै छियौ लात के भूत बाप सबे मारतो हम नहि कतौ जाय वाला छियै ने नहि जाय वाला छियै हे भगवान हमरा 50,000 रुपया चाही तऽ चाही नहि तऽ ताही दारू पी पी के जान दऽ देबै इहो ना नहीं मानते मखनिए बौआ के फोन करै फोन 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 काम हमर ये काम रहि गेल माय गे माय लगे गे दादी गे देखी ना गे जमा गे भऽ गेलै ये सुन ना बेटी ओ अभी नशा में हो गे बेटी एक नहीं लगी टेंशन उतरल पैसे के भुखाइल खाली देखै छी केना करी है सुन खुश रह खुश सुन एगो बात एकरा से नहीं हो दिन चला वाला बुझलही ना हां तोरा ओतऽ मारै हो पीटै हो आ जइते हो अबै हो तऽ ढौआ लेबऽ के लेल एकरा ढौआ दै छियै बिजनेस करे ला कि खाय ला पीबै ला दै छियै एकरा क्या हम कथी करे ढौआ के हमरा घरे कहल के हम कहली नहीं है पैसा तो चल ले नहीं चलते अब बेटा कुछ करऽ पड़तो कर कुछो नहीं पड़तो हमरा नजर में हो लड़का सब तू ओकरा छोड़ दही आ तोरा वही साल में हम एकरा से निमन लड़का से बियाह कर तो फिर हमर नाम होते कि हां उ ना बेटी हमर केकर बियाह के बात चले है ककर है हमर बेटी के हाँ हां लवली के अहाँ लवली के अहाँ से हमरा सबके कोनो रिश्ता नहीं अहाँ जे मन होय से करब आइ के बाद रिश्ता खत्म चल जाओ तऽ जाओ। जाओ कैला रिश्ता खत्म हेतै ई हंदा रुपया जमाई नहीं करै छै हमर माई जाओ राख धरू आ निकलू। धरो आ निकलू। छोड़ू ना हम अपना लवली के छोड़ के कैला कतौ जेबै लवली से अहाँ हाथ ओकरा मतार बाप से अहाँ पाइ ठकै छी आ तब लवली है लवली चल घर चल ऐ घर चल। ए, कैला हेतै घर चल जाओ हटो हटो निकलू जाओ तू तो हे की बात दारू पी के नौटंकी करै छियै आ तऽ अबै छियै लवली हक जाता बा निकलू। आइ मारै छी पीटै छी हमर बेटी के हक जाता बा अबै छियै निकल जाओ तऽ हम अपन बेटी के बढ़िया घर में बढ़िया खानदान में खाली पैसा के भूखल पैसा के गलती भूखल भऽ गेलै हमरा से कथी के गलती भऽ गेलै अपने ओना कर हमरा से गलती भऽ गेलै हम अहाँ सन आदमी से हमर बेटी के बियाह करै आब नहि ये करबै। लड़का कचरा देबो, भागा बस। आब पैसा पैसा आब कहियो नहि मंगेला आबे आब अपने कमा के खेबै हमरा नहीं है विश्वास अहाँ पर चुपचाप गोर लागै छी चल जाओ एहि बाजी जाय दियौ तकर बाद सब चीज चल ए नहीं जाय देबै ओकरा हम दोसर बियाह करबै अहाँ से। माय जाय दियौ ने बाजी के माय के छोड़ हम ओकरा बिना नहि रह नहीं रह सकबै तऽ जाओ सकबै भौजी भौजी ई बात बुझू ने भौजी ए हट छोड़ू ना ई हम बुझै छी बात कथी भैया जखन पी कऽ अबै जखन भैया के इज्जत करै छियै आब आब कहियो ने पी के अबै हमरा लग में ओते पैसा नहीं है हम घर बनेली हमरा सब चीज भऽ गेल पैसा मेजबान खतम। मतलब आब खत्म होय वाला मेजबान अहाँ के पैसा से प्यार है ना नहीं माय अहाँ के पैसा से प्यार हमर लवली से प्यार है नहीं बेर बेर पैसा मांग आबै छियै आब नहि करबै माय बाकी आब नहि करबै आब होई नहि देबै ओकरा अपन बलबुत्ता पर जे खार भेलै तकरा तेहन लड़का जरे बियाह करब ए, तेहन भिखारी जरे कोई आदमी अपना भऽ बेटी गेलै। के बियाह करे ओहन मर्द ताकि कऽ जे मर्द कहियो अपना घरवाली के दुख नहीं दे आ यहाँ सन के जे ससुरारिये के बल पर फौदारी नहीं भैया आप ससुराल के बल पर नहीं रहबे आप अपना बल पर रहबे कान पकड़ के उठ बैस करू आ ए निकलू वो नाना तो बुझलियै जा दियौ ना जाओ नहीं पठेबै हम अपन नानी के हमरा के एहि दुनिया में ने माय है ने बाप है ने बहिन ने भाई हम हमरा घरे के बना के देते खाना खाए ले से हाथ हम तऽ तही दुआरे अहाँ ओकरा मारै छलियै नहीं मार में आबैया अथी कंपनी है उ जे पैसा कमा के अहाँके देत आ नहीं तो अहाँ सब आब ने हमरा घरे आ देखबै ने हम पैसा कमाइ छी कि नहि कमाइ छी केना सुनू हम लवली के पठाबै छी आ एक हफ्ता के बाद हम भैया के पठायब देखै ले आ कहुनो ये नहि कमाबैत रहबै ने तऽ फेर लए लाबब नहीं हम सब दिन काम करत जेबै होतै ने हाँ लवली ये तोरा। आओ नहीं हम नहीं कहियो काम छोड़बै हाँ कान नहीं छोड़ काम करै छियै ने माफी मांगे है कोनो चीज के तकलीफ होतो तोरा तऽ तू हमरा एक बेर फोन करिहे ए, हम इम्हर बेटी, लड़का तकै छी मिस कॉलो मार दियो हम चट दानी हम सब पहुंचे होतै हां की बात बुझली ना बात हाँ, पूरा बैग छोड़ि देबही बैग लगा तब ना तब हमरा हुआ कि अहाँके डोना में घिने नहीं बुझलियै ने आब नहीं घिनेबै हाँ जाओ चल सब दिन के ना एतऽ आबि जाउ हां हां खुश रहो जाइ छी खुश रहो कम गोर लगै छी खुश रहो जा माय आए बड खर्चा दऽ दियौ आ ने फेर बट खर्चा नहि फेर अबै छी देखियो ने लिया लेकिन हम अहाँ के नहीं दै छी हम अपन बेटी के दै छी बुझलियै ले रास्ता में जे खर्चा होतो से कऽ लिअ आ बचल पैसा राखि लिअ दिहे सब नहीं बात के मने में रखिए कोनो एहन बड़का भारी अथी नहीं है होतै भाई एकरा पैसा नहि देब हाथ में ना हम नहि देब जाओ लिअ आशीर्वाद भेलै सुन ना यो कहना तकलीफ होतो तो फोन करिए लड़का हम रखने छी ना बुझि गेल आब भऽ गेल कते कतना लड़का लड़का बियाह कर देतै दोसर तऽ अपन नहि नाम गिनेतै ना लड़का लड़का ओते जोर से देलिए कहले जे ओकरा डर होते बहुत नाटक नहि केलही तू तऽ सच ओ तऽ बुझली हमरा डर होइत रहै चलू आउ ल मूड फ्रेश भेला आ ओकरा ढोढो कने दही एहने एहने डेरा डेरा के काम करा।